आँख है कहाँ गुड़िया खिलौने मेरी सहेली। कथी धिया पुता जकाँ खेलै छी एहि लऽ के? नहि, गुड़िया हमरा बड़ नीक लगे कि ताहि दुआरे। ताहि दुआरे तऽ आनि देलियै। बड़ नीक। कतऽ से आनलियै? मार्केट में गेल छलियै ना। हाँ। तऽ देख लेल तऽ निमन लागि गेल, ताहि दुआरे लऽ लेलियै। हाँ, हमर फेवरेट कलर है पिंक। खाना खेलियै अहाँ? अरे भैया, कथी सटियाल रहै छौ तू? हो। कहाँ सटियाल छियै? ई हमरो कनी बात कर देबा। ले ले, रह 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 रह। आ उ दूटा जे लोकनिया आइल है, आदत बड़ खराब है। ये ना मजाक करे वाला है ना, लोग कने सब नहीं पे करे। ओहन मजाक हमरा न करते त हम छोड़बै ने जा। ए छोड़, बैठ बैठ तू। ओना पीते छुरी खाली। की लवली, चुम्मा ल लेलक की हमर भाई साहब? हमरा कहलक चुम्मा लेते, हम चपले खोल के मार। आगे भाई ओहन छुछु न रहल कैला से। ए लोकनिया मजाक नहीं करते। हमरा सब के गांव में तो लोकनिया सब की से की कह दे, आदमी के पते नहीं चले। पता के अंदर नहीं चलते, हमरा तो पता चल जाई। आय हो, एकटा बात कह त। कथी? गधा के भऽ के लोकनिया तू केना चलि एलह? चुप ना, बेसी नहीं बाजो, मुंह कान फाड़ि देबो। घरे कथी भाई अब नहीं छला? भाई छले, भाई आयल है ना। भाई तू नहीं छ भाई? तो कैले ओते प्रश्न करै छै हमरा से? तोरा घर में खाइ छै तऽ बड़ दिक्कत भऽ गेला। अरे देखो, ओ दिक्कत के बात नहीं है। र तू चुपे रह ना, तू नहीं बाजल। महज एकटा बात कह, भौजी मस्त ह। तोरा बहिन ने ह दोसर? कहै छै मजाक नहीं बेसी कर, दिमाग नहीं घबरा खा के। हमहूँ बियाह कर लेतियै। खैनी खाइ छौ ने? नहीं खाइ छी। सार कखनी निकले जे हम जाके घुसि कऽ बतियैती, बड़ी टाइम लगा देलकै। तोरा बहिन से बतियाइ छियै। हम लवली है ना। हाँ। लिख लिख पातर जे है। हाँ। ओकरा। या, हमरा बहिन पर नजर डाल तार आँखि निकाल। चुप रह, चुप रह, चुप ना, हाथ मुझे। तार सब कहाँ केना है? ठीक है, तू हमरा पर शांत भऽ कऽ हाँ, बैठल एगो रह। बात कहै छियै, बरियाती जे डाललै हँ। ए भैया, कतऽ छौ भैया? अबै छी कि नहि घुमि के? ओ नया नया बियाह भेल, भर खरा जाइ छ चौक दिसन बोले ला। अरे लोकनिया जा, जा, सबके, लोकनिया सबके ना ध्यान दियो हो। चाय लोकनिया नाश्ता तार के तो ध्यान देबे दिमाग करबे। खा गेलै की? चुपचाप लगा के कहि दियौ, बेसी नहि बाज। तार बेसी बजा तऽ बहिने के लऽ के भागि जेबो। आब देखी ना। रो सार के जब भी हमर भैया बाहर निकले तऽ ई सार फटाक सिन घर में घुसि जाए जब भी ने तभी। की एकरा बीच में? आइ के दीदी। कथी भेलो? हम काल्हि घरे चलि जाबू तऽ नहि होतौ? हे अभी रुक न, कम से कम पुछारी भाड़े तो तक तखन तक रुक न। चल जा। रे तू ही अछि, जीजा बजबै हो। कतै जीजा? बाहर गेलो जो। अच्छा ठीक। अहाँ बात नहि बुझै छी। हम बात नहीं बुझै छी? अहाँ बात नहीं बुझै छी? शादी से पहिले हम अहाँके कहली चलू भागू भागू भागू, तऽ टाइमे देली, टाइमे देली। आब बियाह भऽ गेलै तऽ आब अहाँ चथर के बैसल छी। आँय, हमरा से बड़का गलती भऽ गेल। हम अहाँके लेबऽ चलते हम 3 दिनसँ छियै तऽ बैठल, सबके नजर में जे अहाँके भाय छी। तऽ लेकिन- भाई भाई छी तऽ भाई जकाँ रहू। आब कुछो नहीं तो आब हम नहीं एक भागब। बात पूछू? क्यों बात करै छी? हम अहाँके लऽ- ससुरा में आके अहाँ एना नहीं तो हम करै छी। फांसी लगा कऽ बैठ जेबै। फूल कोई कोई नहीं, कोई नहीं बात। कोई सुन लेते, हमर ससुरा है, हमर इज्जत, माय बाबू के इज्जत खराब भऽ जाए हम बात। ई जैकेट खोल के दिअ। कैला? नुका के चलब। है। बात आप बुझै छी। प्लीज। हम गोर लागै छी, अहाँ चल जाओ एतऽ से, चल जाओ। अहाँके रानी बना के राखब। जखन समय चले तखन तऽ बात नहीं बुझ। हमरा जाय पड़तै। हाँ, हम हमरा नहीं कहू, जा एतऽ से। चलू ना। हमरा बुते नहीं, एकदम गोर लागै। नहीं जेबै तऽ हम फांसी लगा कऽ पड़ि जेबै। केना? हे भगवान। अहाँके चलते हम सब चीज छोड़ि कऽ हम एतऽ आयल छी। आदमी सब बाहर में सुनते तो कथी कहते? बाहर नहीं सुन, हम देखने अबै छी के है केना है। अहाँ तैयारी रहू। हे भगवान, हम तो दुविधा में पड़ गेली। आब एकरा जोरे नहीं भागबै तऽ मरि जेतै, आ भागि जेबै तऽ ओतौ के बदनामी, ओतौ के बदनामी। कथी करू हे भगवान? सुतल है, चेक कर दे। सुतल है। हाँ, आब सब कोई सुति रहले, इहे मौका है, मौका में चौका मारे के। फूलो फूलो, सुनो, सब सुतल है, चल। पीपी कतऽ है पीपी? पीपी बाहर सुतल है। आ लो लवली? लवली ओहि घर में सुतल। आ मेजबान? जीजा जा कथी बजा गेलै? ओ सार कतऽ कहाँ गेली? सुतऽ गेलै भर भर। तो तो चल। हमरा बड़ डर है। आ माय बाबू घर, माय माय बाबू घास लग गेलै तो चल न कनी प्लीज चल न। कुछो होते तऽ नहि ने? कुछ नहीं होते, अपना सब न 2 11 भऽ जाइ छी। हमरा बड़ डर होइए, सचो कहै नहीं छियै। होते, प्लीज अहाँ चलू। लेने चलियै। छोड़ दियौ ने एकरा, कथी एहन एहन बड़का बड़का डॉल कीन देब, चल। सचो यौ, कोनो गलत तऽ नहि कर रहल? गलत नहीं भऽ रहल छी, प्यार के लागी हम आइ कर रहल छी। देखी, आइ यदि चुकि गेलै ई मौका तऽ बुझू जिंदगी भरि हम फांसी लगा लेब अहाँ तरह। प्लीज चलू। कथी करी, हम तऽ दुभाग पड़ि गेलियै। कुछ नहीं होते, यहाँ बात बुझू ना, हम आके रानी बना के एकदम से। जहिया समय छलै तक तहिया कुछो नहि कर सकली। हम कतनो कहली तऽ अहाँ कहली अभी टाइम है, टाइम है। देखली टाइम केना बीतैये। देखू, बीतल बात के नहीं याद करू, बुझलियै? हम अहाँके कहै छी, अखने मौका है, नहीं तऽ अखन जे अहाँ ई समय जे छोड़बै ना तऽ बाद में 10 वर्ष के बाद अहाँ ओनी कानब, हम ओनी कानब। प्यार के कैला अपमान करै छी? प्लीज, हम अहाँके गोर पकड़ै छी। अखन जिंदगी अहाँके हाथ में है, अहाँके हाथ में है फूलो। अहाँ अखन चलू, हमरा सबके भागि जाउ। हमर बात बुझू, हम अहाँके लागी जे कहब से करला तैयारी छी। प्लीज। हम प्लीज। कोनो पाप तऽ नहि कऽ रहल छी ने? नहीं, पाप के मारू, चलू गेले बाहर में, चलू, हम अहाँ खुशी रहो, चलू। अस्थिर से। अच्छा भौजी, दुनू भाई बहिनी कतऽ जाइ छियै? हे, भाई बहिनी नहि। तऽ के? ए, कतऽ जाइ छ? ए, कतऽ भैया हो गई लवली? ओ भैया, हम बुझाइ छलै सार मकनिया का भाई लोकनिया नहीं। छोड़ो ना, हो। छोड़ ना, लवली गए गई लवली भैया हो। कोई चली कोरीबा के, नहीं भागला, नहीं भागला। देखली, फंसा देली हमरा ना। छोड़ो ना जल्दी। डर गेलियै। गद्दाउक लगे गए, डर ना मर गेला सब घर में। हाँ हाँ, कथी वाला ना? या तऽ किया भौजी के लके भागे हुई सार? ई या ई सार ई। हो ये ओ भैया हो। भैया कला कला। के भाई के ओ भैया कत भैया कला भैया। की भेलै? तोरा बाप के लके भागे ई सार ई सार। अरे ए सा कुछ लोग कन्या में आइल। अगे गे, तू केहन हरामजादी छी गे? अपना लवर के लगे लोग कन्या में तो है। हम नहीं तो लेली। हिम्मत कते भेलो? वो अपने गाड़ी में चढ़ के गेले डिक्की में, हम नहीं। डिक्की में बिया हमरा जरे कहे आ रंगली लिया। निर्लज्जिया कहीं कान कर, केहन छै? हम कुछो नहीं कैली, वो जबरदस्ती। चला नहीं। गई एक घर मत, घर मत कर। हमर कोनो गलती नहीं है, हमरा सब कुट्टी कुट्टी काट दो तू हमरा। आई बिया के बहुत दिन भेलो ने। आओ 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 अरे साल, तू हमरा घर आबि के हमरा घरवाली के उड़ाइ के लऽ जेबै ने? हमरा घर केना बुझाइ आय? मारा। हमरा घर आबि के हम मारा ना। भाई गेलो सार तो भाई, उ सार तो भाई गेलो तो लेकर खून कर। हे, कैला का छोड़े, सार के रेड़ के पैर गांव में पिटबै। ए सुन न रे, गांव में जे भी न आदमी सब खा लगतै तो अपने घर की इज्जत अपने में बर्बाद भऽ जेतौ। अब क्या छोड़ देबै? चल। सुन सुन, एकरा बाप मदर के फोन कर। कर ना तू। बुझले? आ कहीं आब और ये छह बात करबी तब एकरा रखबै, नहीं तो छोड़ देबू हम। बाप रे बाप। पूरे देह हाथ तोड़ देलहुँ। गे फूलो, गे फूलो, तोरा केना बिसरि सकै छियौ गे फूलो? या गे फूलो, गई तोरा खातिर लकनिया में अयलियौ। मुहबा फूलैला कहूगे फूलो। आगे फूलो गई तोरे खातिर लकनिया।